ए, ए। ए, की भेल तोरा? ए, सुन। की भेल तोरा? से कह तऽ। ए, हमरा बोला लो तोरो के झगड़ा करऽ लगल। कथी लए झगड़ा करऽ? देखियौ मुखिया जी। अरे चुपचाप बैठ। देखलियै मुखिया जी, चुपचाप बैठो। ठोंठ पकड़ के ई दाबै छलै हँ। तोरा तोरा हिसाब फाइट करके ए, देबे करबू। चुप ना। हमरा कथी ले बोलेला? जब तू अपने में फरिया लेता तो हमरा कथी ले बजेला? बोले रे खाऊ, ओकरा से पूछियो। आराम से बजे ना। नहीं, हम इएह सब सीख गेल। दुनू बेटा तऽ विदेश में छ। की कहब मुखिया जी, हम नहि जीबै हम एहि घरमे। कथी भेलै जे एते दुनू पुतोह तोरा झगड़ा करै छ? हरदम कहै छै मुखिया जी, हमरा ई फाँटि दिअ, आ ई किछो ने हमर सेवा टहल करै छै। ई तऽ करबो करै छै। हम कहै छियै जे करबी तकरा देबो, जे नहि करबी तकरा नहि देबो। तऽ अखन बाँटे वाला कोन गप भेलै? अहाँके दुनू बेटा बाहर से एतै विदेशसँ, तकर बादे ने कोनो गप हेतै। ताबत सबके अपन बाँटि दियौ कि जो अपन अलग अलग खाना बना कऽ खेतै आ रहतै। एलियै ने मुखिया जी, जैसे नीक हेतै से काम हमरा कए दिअ। की करबै, हमरा ई सब दुनू हमरा थौआ कए देलकै घरमे। हम जे पंचायती के आदमी गप मानबै ने। की मानबै कहै छी? हम माने वाला गप नहि करै छी। ई बुढ़िया हमरा लग जेतै, हमरा लग खेतै रहतै। हाँ तऽ अहों लऽ जेतै, ओकरो लऽ जेतै, लेकिन अहें सब गप खा लेबै तऽ हम कथी ले लियै? ओकरा लग नहि जाय देबै मुखिया जी, एकटा बात बुझि लियौ अहाँ। तेना नहि हेतै ने, ओकरो पुतोह छियै ने, ओहो पुतोह छियै ने। से नहि होइ देबै हम। एकटा बात अहाँ बुझि लिअ, ई बुढ़िया जे छै कम नहि चुटी बुधिया छै ई। अच्छा, ओहि सबमे नहि जाइके छै, कनि 19-20 होइते रहै छै एकठिना, बुझि गेलियै ने? जिद नहि पकड़ने रहू, अहें सबके घाटा यऽ। सब पड़ोसिया और हंसैत रहैया, अहाँ आरके एकदम लड़ैत रहै ई छियै। एकर मन की होइ छै मुखिया जी, जे हमरे टा सब चीज दए दिअ, हम करबो आ नहि करबो अरे तब नया- हमरा दए दिअ। ताहि लए नहि कोनो बात छै, मिला कऽ चलू अहाँ। 19-20 कनि मनि होइते रहै छै, बुझि गेलियै ने? हमरा तऽ बेटा पुतोह सब बराबर छै ने। अहाँ दुनू गोरा के बाँटि दियौ, अपन अपन खाना बनेतै। जाबत तक अहाँके बेटा एतै ताबत तक जमीन और नहि बाँटबै। अनाज और जमीन जे नहि। यऽ, अनाज जे यऽ से बाँटि दियौ। अहाँ दुनू आदमी अलगे अलगे खाना बना के खेबै। हम आइ ने ओरे दिन से अलगे खेबै आब। आब एकरा से हमर नहि छै रिश्ता कोनो। हँ लेकिन तऽ हमहूँ सएह कहै छी ने, कनि गप सुनू। मुखिया जी, हमरो गप सुनू। हम ओकरा नहि तऽ ओते फड़फड़ नहि बाजै छियै। ई करै छै, खाइ छै, साउस से कोनो मतलब नहि छै। खाली कान खड़ा करने छै कि हिस्सा की भेटै छै आ फाँट की भेटै छै। हमर सब ना साउसके करना छियै, हमर साउस छियै, हमरा लाज छै, हम जेठ छियै, एकरा हम हमर जिम्मेवारी छै, एकरा सेवा करना हमर फर्ज छियै। ओकरा ओकरा मात्रे लड़ना चाही, झगड़ना चाही, ओकरा फाँट हिस्सा चाही। हम ओ काम नहि करबै कि बुढ़ियाके ओकरामे हम जाय देबै। सब ना हम करने छी, हम रखबै। अच्छा, कोनो बात नहीं छै। ओ हम अहाँ मानबै ई बात का? से हम नहि माने वाला छी। देखियौ, हमरा और पंचायतियो में जाइके छै, बुझलियै ने? अहाँ आरके अलग अलग खाना बना कऽ अपन खाउ। जहिया अहाँके बेटा आयत ने विदेशसँ, तहिया जमीन और बाँटि लेब, बुझि गेलियै? हम जाइ छी। मुखिया जी, सुनू। हाँ। तब जायब। कहियौ। सब दिन साउस के हम राखना छियै, हम करै छियै, हम बड़ छियै, हमरा विचार छै, लाज छै। ओ करै छै, खाइ छै, एकरा कोनो मतलब नहि छै। खाली ओकरा हिस्सा फाँट चाही, बुझलियै ने? ताहि दुआरे बुढ़िया के फाँट हिस्सा कुछो ने, बुढ़िया के हम राखने छियै, हमर साउस छियै, हमे सब ने ओकरा सेवा करबै जा तक हमर घर वाला एतै ता तक। कए बेर ने कए बेर मुखिया जी हमरा हाथ लगेने ई मारने यऽ। लाज से हम लोग लए नहि बाजै छी, बुझलियै? बेटा सब नहि यऽ, बाहर मे यऽ। की करबै आब, जे भए गेलै तकरा छोड़ू। आब नहि मारतै, आब नहि मारियऽ। मारै छी मुखिया जी कहिया? ई तऽ बेईमान एहन यऽ कि छेबे करलै। अरे। एकर एकर बेईमान तऽ ई तऽ और ई जे छै छै से ई इएह केने छै। बुढ़िया नीके छै मुखिया जी, लेकिन ई एकदम बेईमान यऽ। बेईमान नहि छै, की करी, 19-20 तऽ कनि भइए जाइ छै ने। आब हम शरम छै मुखिया जी, देखियौ। छोड़ू ओहि चुप, बात चुप, सबके। बेसी नहि सुनू बात- ने, बेसी नहि हे, बात करू तोरा। हमरा लोग सब बैठल छै, हमरा जाय के छै। हँ हँ मुखिया जी, जाउ। अहाँ सब नहि मानब ने तऽ अपन बुढ़िया के बाँटि लेबी आधा हिस्सा कए कऽ, बुझि गेलियै? वएह करबै मुखिया जी, ठीक छै, बात तऽ अहाँ करबै। सब कऽ लिअ, हम सब जाइ छी। जाउ।